मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। आ तऽ जे छै से मर्दावा तऽ चौके चौके भेल बुलै छै। हम कपड़ा धो कि बच्चाके सम्हारो? आँय, आइ हमरा छै एको गो बाल बच्चा नहि हो रहल यऽ, तेँ ने एते जे कपड़ा धोइ छी। हम की करब? खाना बनायब कि भैंसके गोबर सब उठायब? आँय, ई मर्दावा तऽ कतऽ जाय जे छै, कहलकै गे दरभंगासँ आबै छियौ। आँय, आइ जे छै से अखन तक नहि एलै हन। खैर, गेलै हन, कहलकै गे तोरा साड़ी नहि छौ, तोरा लए साड़ी लऽ कऽ अयबो। आ ई जे छै से नाइटिंगो हमरा फाटि गेलै। की करबै हम? केना कऽ कपड़ा खींचै छियै? की करियै? दाय गे दाय, एते गहीरमे जे छै पानी छै, केना हम लिए? आँय, एहि मर्दबाके कहलियै रे, एगो डोल आ एगो उघैल बना दे। आ रस्सी बनायल रहते रहे तऽ भरि लेतियै रहे। दाय गे दाय, हम अपना माय बापके एकलौती बेटी छी। अगर जे डूबि जेबै कन्ने से केना? अहाँ सब देखै छियै, देख दैयै ने एक बाल्टी पानि यौ। आँय, कहू केना कऽ जे छै तेहन कपर जरुआ घर मे एलियै। घर घर जे छै से सबके नल गै। छै, अखन तक ने नलो गे लगलै। कहाँ गेला गे? आँय? गे जरलहिया। आँय, हम जरलैया यौ? की करै छ? अहाँ छियै यौ? हाँ, हम छी, हम छी। यौ। हाँ। आँय, यौ, हमरा लए अहाँ साड़ी आने लगलियै नाइटिन, तऽ ई कोन वाला साड़ी हमरा लैले यौ? ई साड़ी नहीं है। आँय? ई हमर नारी भेलै, नारी। नारी, नारी। हाँ। नारी? ई की भेलै यौ? डार्लिंग, ई कौन है? यहाँ ना हमर भेलै जरलहिया, जकरा दाय से के दाय, कुछो नहि आइ होइ। हमरा 10 साल बियाह के भेलै, आइ तक नहि जे छै सब नारी कतौ सुनने रहियै, नैहरा ससुरा कतौ नहि। आ ई मर्दाबा कहै छै नारी। नारी के हम केना पेन्हबै गे दाय? आँय? ए, तोरा देखाई नहीं दै हौ? आँय? ई हमर भेलै शहर वाली डिस्को आ देहाती माल खिसको। अरे बजर खसुआ, सुन ने, हम खिसको भऽ गेलियौ आ डिस्को भेलौ। अरे तू कहली हम साड़ी लगाबै छियै, तू जे ई कऽ के आनली हन से एको रत्ती तू सोचली किया आनली हन? कोन कारण से? हमरा में की कमी छलै रे बजर खसुआ? की कमी भेलौ? हाँ। आँय? तू पुरान भऽ गेल, बुझली? अब हमरा सूरा वाला चाउर के भात नहीं चाही। अरे बजर खसुआ, हमरा चाही कतरनी चाउर, बासमती चाउर। हाँ। अरे बजर हाँ। खसुआ, तू हमरा आगू में हाँ हाँ तू जे करै छी, हमरा में सूरा पकड़ लेलकै आ तोरा जे छै से बिना सूरे के छी। अरे एक दिन तऽ एक दिन इहो सूरे वाली ने हेतौ रे मर्दाबा। गे, मुंह सम्हार के बात, नहीं तो एक के चमेटा में मुंह के फुला देबो। तू हमरा मुंह फुला देबी? हाँ। मुंह फुला देबी रे बजर खसुआ? देखी तो अखनो जे है बेचारी कते टंच लगै है, हरियर परोर नहीं। आ तू तो ऊ परोर छ पाकल, जकर भरुआ नहीं होतै, जकर तरुआ नहीं होतै। अरे बजर खसुआ, हम पाकल परोर भऽ गेलियौ आ ई कच्चा परोर भऽ गेलौ, लेकिन एते गो संपत्ति तऽ इएह पकड़े परोर पर ने छौ रे। और एक दिन, एक दिन एहि पाकल परोर के तोरा जे छै से भरोसा हेतौ रे। जब सपना नहीं देख तू, बुझली? अब जई ओछाइन पर तू सुतै छ, ओहि ओछाइन के मालिक ई गे है। गे गे रे बजर खसुआ, हम ओछाइन हमर बाप देलक हन? आँय, कि तोरे बाप देलको हन जब खाली करबे रे? किया हम अपन जे छै से बेड खाली करम रे? आय गे, किया नहीं करबी गे? अब ई भेलै गिरथाइन एहि घर के, आ एकरा जे है समूचा चीज लिख देने छियै हम दुनू, अपन टांग, अपन दुनू हाथ आ ई शरीर के पूरा बदन सलमान खान वाला। देखै छियै समाज लोग? आँय, ई मर्दावा जे छै से कहै छै डिस्को आ तू गाँव वाली भऽ गेली खिसको। देखै छियै समाज लोग, एते गो अन्याय करै छै। अहाँ सब देख रहल छियै, हम केना जीबै? हे के भगवान। तोरा धो धो के हम चटबौ। आय, अखन तक तू एगो छाड़ा के जन्म नहीं देले। आय, आ तीन गो छौड़िए भऽ गेलौ, ताहि दुआरे हम कहली दोसरा जाके हम पटा के लबै छी। अरे मर्दावा, छौरी जे जन्म भेलै तऽ तू जे छै से किया ने सूप मकर बेटा और बेटी देख लेती रहे? आ तब बेटा हतो रहे तऽ जन्म बेटी के वएह दिन में मार देती रहे। डार्लिंग, एहि दुआरे कऽ के लेलियै हन कि मौगी हमर बेटा देत। हाँ, जोरे जोरे। अरे बाप रे देबही ना बाप। बेटा? जोरे जोरे। जोने जोरे बेटा देतै। हे बात कऽ के भगवान, लायल छियै। हम कहै छै हे उगलहा, ई बजर खसली जाइले हन जोरे जोरे की एकदम भूसवा नहीं त भूस भूसा के चल जइयो आ सच के हो त निसाफ कर दियो। डार्लिंग, आप वो गाड़ी बोलता है ई। ये एक्सपायर कर गई है, इसको साइड कीजिए। आई बजर खसनी, हम एक्सपायर भ गेलियन गे। अगे हमरा घर में आबि के तू हमरा ऐ। कहै गे, अगे लाज नहि होइ छौ गे? क्या हमरा बहू के तू कुछो नहीं कह सकै छै? अरे। ई देवता पितर के आरोध हल, पूजा पाठ कऽ के आँय आ तकर बाद जे जोड़ल नारियल चढ़ा के एकरा लेलियै हन। अरे। आइ अखनी मुखिया जी के बजेबै आ फीता काटि के उद्घाटन करबै। अरे बजर खसुआ, तू मुखिया जी के बोला के अखन उद्घाटन करबी फीता काट के। हाँ। हमर माय बाप तऽ कते देवता पितर के ढारि के पूरा एहिठाम के समाज, नैहरा के समाज आ 10 लोक में जे छै से शादी भेलै। डार्लिंग, मेरे शादी में, आपके शादी में एको पैसा खर्चा हुआ नहीं हुआ ना? एकटा पैसा नहीं हुआ। एकरा में तो हमरा बाबू 1.5 लाख रुपया खर्चा कऽ दिया है आ एकरा में मात्र 5 रुपया के सेनूर ला के आ एकरा मांग में कऽ दिया। अरे बजर खसुआ, 5 रुपया में तू मांग में कर दिया तो ले मौगी के लऽ के जो, हम नहीं रह देबै। हो गए, अब रहते हमरा संगे आ हमरे संगे सुतते, हमरे संगे खेते, हमरे संगे अरे पीते। बजर खसुआ, तू ओकरा साथे खेबी तऽ हम कतऽ जेबै रे? आँय? आय गे, तू जो अपना बाप के घर। हम बाप तू के घर अपना जेबै। बाप के देरी कहीं। नीति है आ ओकरा खेती के यारी कोना बनै है। रे बजर खसुआ, पहिले सोच। हाँ। तू हमर से भेली कि ओकर से भेली रे? डार्लिंग, आय? ये तो आपके मम्मी जैसा करता है। के? अगे। ए, चोटिया देबौ। है हमरा तू चोटिया देबी? हे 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 हे, कथी के झगड़ा भऽ रहल छै? अये मुखिया जी, हे? सुनै छथिन? हाँ। हमरा ई मर्दाबा जे छै कहलकै दरभंगा मे आबै छियै। हाँ। साड़ी लऽ कऽ एगो नारी लेलकै तऽ कहै छै, गै तू खिसको भऽ गेली, आ ई शहर वाली जे छै ने से खिसको भऽ गेलै। अरे। आय, अरे। मुखिया जी। हाँ। कहिया ओहि मौगी का सुधरि जाला, नहीं तो थोपिया देबै तऽ हम। मुखिया जी, डार्लिंग। हमे जे खिसको भऽ गेली आ उ डिस्को वाली अनलकै हन, हम केना जी? अरे रे, बियाह तऽ तोरा एकरा से न करेने छलियौ हम रे। हाँ हाँ मुखिया जी, यहाँ तक करे नहीं रही एकरा से। हाँ तऽ हाँ, मुखिया जी, अच्छा से तो किसी के घर में अब राशन पानी दिलवावे नहीं करते, किसी का ब्याह शादी करवाने लगे। अरे हे, हट कर, हट कर, हट कर। ए मुखिया जी। हाँ। अब हमरा कोटा वाला चाउर नहीं चाहिए। ए, मुखिया हमरा जी। चाहिए बासमती कतरनी मुखिया वाला। जी, एने हाँ। सुनू, की कहै छै गे मौगी, तोरा 3 गो बेटी छौ। हाँ। आ उ हमरा जोड़ा जोड़ा बेटा हेतै, अगर उ जोड़ा जोड़ा बेटा नहीं देतै तब की हेतै यौ मुखिया जी? आ देख बौआ, डार्लिंग। आ पूरा गौआ के हम पंचायती बैठा देंगे। ए मुखिया जी। हाँ। अरे ये आपको कहने से मैं पंचायत को नहीं मानूंगा, अगर मानूंगा तो हाँ। वार्ड नंबर 13 को बजाइए। 13 को बजाए? हाँ। वार्ड नंबर 13 का बात मानेगा? हाँ, उसके बाद समिति साहब को ये बजाइए। मुखिया जी। कन्या। हाँ। अहाँ चिंता नहीं करू, हम वार्ड नंबर 13 के बजेने अबै छी। मुखिया जी, अहाँ के हम पाँव पड़ै छी। हाँ, वार्ड नंबर अही घर में रहबै, एकरा घर से निकालबै। तू रख, डार्लिंग। हम वार्ड नंबर 13 के बजेने अबै छी। बजे नहीं आओ। आ तोरा जे छै अरे बाप रे बाप। मुखिया जी, गिरबाना में हाथ आइ बता बदर रहा हूँ। खसुआ, आइ मुखिया जी गेलौ। हैये। लाइन लिखबै। ए, चुप। हे वार्ड नंबर 13 बोली जी। उस समय से ठीक ना? हाँ। ऐसा कर, मेरे को तेज गर्मी लग रही है, धो के ला। आगे बजर खसनी रे मर्दावा, हाँ। हम एहि मौगी के चुन्नी धोइबौ रे बजर खसुआ, गे मैया गे मैया। यौ हेलो, यौ वार्ड नंबर जी। हाँ, हाँ। हेयौ हेयौ, हमरा ओहिठाम एकटा बियाह करेने छलियै नहि छोड़बा के? हाँ। बड़का झगड़ा भऽ गेल छै, एकटा कन्या कऽ कऽ लऽ गेलियै। फोन कऽ देना गे। हे हे, रुक रुक रुक, हे हे रुक, हे आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। वार्ड नंबर साहेब। हाँ। हाँ। चुप रहू ना। पागल अरे अहाँ औरत चुप कहीं। रहू ने की रे कन्या। डोरबा? आय की सुन रहल छो तू? की क के लिय? की क के एलियै हन? देखै नै जे सिंघार पटार केने छियै। आय मतलब ई के हो साथ में रे? ई हाँ। ई हमर डार्लिंग, ससुर के डार्लिंग। बेटी है। डार्लिंग। के हो? ससुर के बेटी। यौ आ ई के हो? ई के हो? वार्ड कमिश्नर के निया उस सास के बेटी रिजेक्ट माल है। एक बात बता। हाँ। तू जे ई काम के लिए नीक केलही? नीक केना नहि केलियै? केना केलियै? हमरा मन होइया लेग पीस खाए के। आँय तऽ ई खाउ हम सरलाहा मछली डेरबा या पोठिया। ए अरे बेसी बुझै छी ए? आ जै दिन ताजा छलै तै दिन भकैस भकैस के खाइ छलही। रे बात करै है का? ए आइ बसिया भए गेलै। बसिया भेलै मुखिया नहि। जी। आ बुढ़ा पंचायत करने आए हो कि मेरे घर में आग लगाने आए हो? ऐ तोहर घर। आई डार्लिंग आप नहीं बाजो, आपके लिए मैं काफी हूँ, फरिया लूंगा। ए, खसुआ, ए, हे करा। तू की फरिया लगी रे? ए, फरिया लूंगा हाँ। रे फरिया लगी, फरिया लगी। कथी फरिया लेबही? फरिया लूंगा हाँ। तोरा जैसे मौगी का आए जे छै दै छौ खकोइच के हम नहीं राख देलियो त देखिया। आगे? निकल हमरा घर से। एक चमेटा हमरा बहू के लगता तो दू चमेटा खींच देबो। शांत रहिए ना आप लोग। बुझले? वार्ड कन्या। रे कमिश्नर ढोरबा, हाँ। तू कैला बियाह के लिए एकरा से? जब एगो घर वाली तोरा छेबे छलो तो फिर दोसर कैला केलही? हाँ पूछियो पूछियो। देखियो वार्ड नंबर साहेब। हाँ। एकरा जे है कतेक दिन भेलै बियाह केला हमरा। हाँ। अब होतै बेटा तब होतै बेटा, लेकिन ई मौगी 3 गो छौड़िए के जन्म दऽ देलकै। ए? आँय? अब कहलिए हमरा बुढ़ापा के सहारा कहाँ से एतै? हाँ। ताहि दुआरे एकरा से बियाह करिए। अरे ढोरबा, आ ई कहलकै ने हम जोड़ा बेटा के जन्म देब। गारंटी छौ। रे गारंटी छौ। गारंटी वारंटी दुनू यौ है। मुखिया जी वार्ड बाबू, हाँ। अगर हमरा 3 गो बेटी भेलै हन आ उ कहै छै जोड़ा जोड़ा बेटा, ओकरो बेटा नहीं हेतै तब हाँ की हेतै? तखन की हेतै? आँय? डार्लिंग, हाँ। आ कहीं धोखाधड़ी में हमरो बेटिए हो गया तब क्या होगा? तब तुमको भी नहीं रखेंगे। आई कान पकड़ के सीधे बेला देंगे शहर घाट चौक पर। आप सुन ली ना? बुझा कि नहीं? डार्लिंग, शादी के समय ये बात तो नहीं हुआ था कि बेटा होगा तब शादी करेंगे, नहीं तो नहीं करेंगे। नहीं नहीं, हम छौरे दुआरे तोरा से शादी किया जे होगा। आहा, यदि नहीं देगा तो बेला देगा यहाँ से। हमको बेला देगा? हाँ। बेला देगा? बेला देगा। बेला देगा? ए, बेला देगा। अरे बेला ए, देगा। मार बजर खसुआ के मार कौन खोद होता मार है फैसला करने वाला? हाँ? मार खोद का हाँ। बजर आ खसुआ बुझै छी, कि आ बेटा बुझै होगा छी। कि बेटी? ए? मार। मुखिया जी पता चले हो। मुखिया जी एक चटकन मारलक ई छौरी। हाँ। मारतौ नहीं। रे आइ तक चटनी मार लियो, आब तऽ मन होइ छौ कि छौरी के लऽ के एली तऽ मन छै इएह माला लऽ के फसरी लगा के तोरा यही ठामा धरा दियौ। छोड़ दियौ छोड़ दियौ। ये हमरा नहीं ना मारू ये। हाँ। बजर खसुआ। अये सुन ना। में। ए सुन, तेरे नियत में ऐसा खोट रहेगा ना हाँ। तो तू जिंदगी भर ना पकले परोड़ खाएगा, चिकन बिरयानी कभी नसीब नहीं होगा, ठीक ना? बेवरे कहीं का। तू कौन होता है रे फैसला करने वाला? जाही ऊपर ना वाला हो खेत गया है में। कि बेटा चाहिए हमको, जाही बेटी ना नहीं। खेत में बेटा होगा तो लसूड़िया। बेटी कहाँ जाएगी रे पागल कहीं का? यही रह, चल मेरा चुन्नी दे, मेरा चुन्नी दे, ले गए। ला ला जल्दी ला, बेवरे कहीं का। चल दो यहाँ से। ए, जो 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 जो। जाएंगे नहीं तो क्या रे? ए जोड़ ना ता जोड़ ना। ए मुखिया, ए। आराम से रहा, आराम ए, से। हम ई पंचायत के मुखिया हैं। ए तो क्या रे, क्या उखाड़ लेगा? ए का उखाड़ लेंगे? चल रहा तू अपने घर में। अरे मुखिया जी, हाँ। हाँ, जो के बजर खसनी जब हम रहिए त तू के लाइलो देख लियै वार्ड बाबू। मुखिया जी हाँ। ठीक है कहलिए, ओकरा कोनो गारंटी नहीं छलै बेटा देतै कि नहीं देतै। हाँ। बुझली? हाँ। आब एकरे में जे है यूरिया पोटास आ डीएपी डाल देबै, बुझलिए? फेर से जवानी लौट जेतै। हाँ। देबही ना एहि बेर बेटा गे? एहि बेर देबै बेटा। अखनी तऽ तू हमरा फांस पर अपना लगबै सब की छल करै तऽ छी, चल मुखिया ना। जी एलखिन वार्ड बाबू ते रे बजर खसुआ हम देबौ बेटा कि तू देबही बेटा रे? आ जब्बा बेटा हमरे बियाह पड़तै। है तो तोरा नहीं है? ए मुखिया जी तो पहले किया नहीं बात बतेलियो? कथी बतेतौ तोरा नहीं? चल घर चल। ये छोड़ के